दुनू भाई खुशी से क्या ले। मैं केना केना कर हमरा दगा दे की। हम देखा देबू एहि लऽ काम। सब सामान ओरिया देना। हम सब सामान ओरिया चल दै भैया। छी। एहि लऽ काम तऽ जोरे बकलेलहा सब हम ओरिया दै छियौ ने, देखी। आ ओतने नहि, सबसे बड़का हम छी। अहाँ छी जेठ? हाँ। ओहिके बाद हम माझिल भेली। अहाँ माझिल? और तेसरा नंबर पर अहाँ छी आ नहीं जाने चौथा नंबर के करर कभी लगा लेती। जब हम छोट छी अहाँ सबसँ तऽ हमरे उल्टे अहाँ सब दीदी कहै छी। दीदी अहाँ सब भेली ने हमर। आ एगो बात हम अखन तक नहि बुझलियै, फिर अहाँ अहाँ जब छिते छलियै तऽ दोसर बियाह केला केलकै? कोनो कारण छलै? अहाँ नहीं जानै छै, ई दुनू माय बेटा जे छथिन ने दहेज के बहुत बड़ा लोभी छथिन। दहेज के? हाँ। तऽ यहाँ दुनू सहै छी कैला? बहुत मारै छै। मारै छी तऽ कथी, उ जेंट्स छी तऽ हाथ उठा सकै छी आ महिला छी तऽ हाथ नहि उठा सकै छी। उ घरवाला छी तऽ लात के तर मे रखतै आ महिला छी तऽ नहि अथी करि सकै छी। नहि किछु कहि सकै छी हमरा। कैला नहि किछु करि सकै छी? महिला कतऽ से कतऽ भागि गेलै, यहाँ सब घरे मे रहि गेली। सब कोई अपन अपन आवाज उठो, बुझली कि नहि? हमरा सबके हिम्मत नहीं छै। माई जल्दी कर लगे भैया, हम केते रहला कुहेसा फाट के कहली तो कि नहीं आ कहा दुनी भाइयों भाइयों में भाइयों भाइयों में है। आब नहि सुनै छली कहै छलै जे बेटा बेटी में कोनो फर्के नहि रहै छै। हाँ, बेटा बेटी में कथी के फर्क, सब लोग रहै छै। सब लोग रहै छै। माई आबे ने जल्दी। यार हमरा तऽ हता रहै छै। कते टाइम भऽ गेलै, अखन तक ल नहि औलै। घेरल बुझाइ औलै। या ला राख त, ला त रखा दै छियौ। तोहर कते इंतजार करै छलु रे। रुक, आइ जा बैस, आइ जा बैस। आइ राम, माय सब केना हौ? सब ठीक छौ। अखनी माथी के मन खराब छौ। आ भौजियो गेल हो नहिरा रह? ले भाई, हमरा तरफ से तोरा आशीर्वाद भेल, बुझले? सब बरिस जीती हमर भाई। धरते एकरा जेबी में। हे आ घर में।